भौजी ये ये भौजी अठीवा भैया हाँ अठीवा भैया नींद से सुतल है भौजी ये उलो भौजी हैं पागल भऽ गेल छियै ये तऽ राति के गेट हम छियै सुतल में कहलिए सामा खेलैली सामा खेलैली सामा खेले दोसर जगह नहीं है आय या तऽ आबै छी मुंह उठा के निर्लज्जी सब कहीं की मोन अकेला भऽ जाइ छी भौजी हम नहीं बुझै छी आय हम नहीं बुझै छी सामा कैला खेलै छी ढौआ ले वाला भैया भैया सब ढौआ लूटल अहाँ सब सामा खेलै छी आ दोसर के नींद बर्बाद करै छी हे भौजी मोन बात नहीं बाजू ढौए बड़का बात नहीं है एकटा भाई बहन के एते रिश्ता मुश्किल से सुतल छलियै आ नींद बिगाड़ देलकै हमरा ए, कथी भेलै राति बिराति आइले सामा खेलल ढौआ के मखटी आदमी कहीं का देखो तो भैया ओ केना कही केना है कहै छी अहाँ हैं ओ बहिन ओकर हक है समझ गेलियै हटो ए सने गेलियै अहाँ तो कथी करू तो कहू तो हमरा पित लड़ा दे एक तो नींद नहीं होय छलै केना केना सुतलिए अही के पितलहरिया हमर जे पितलहरी ना तऽ की होइत बताब एते एते रातिमे केना रहै सब गमाय गे हमरा घरे के आयल के हल्ला करै गे कथी भेलौ तोरा सबके गए गे माय गे मौगी के कथी भऽ गेलै ओना कऽ समझा देने छलियै ये गे घर लगा कऽ सुति रह के ओकरा उठा देलकै नहि उठा देलकै पैसा के लोभी आदमी कहीं का कहने छलिए दोसर गांव में बियाह करा दू तो एकरे यही गांव में करावे पड़ले देखलू हुल हुल के आवे है खाली नहीं रे तोरे भाग लगी हो सामा खेले आवे है ना कथी भेलै? कहीं का के है गरिया गया अंसा है हां का कथी या भेलै? या इले चल ले हुल हुल करला तऽ कथी भेलैया से कहते तब ने ओना केला बजै छौ केना सुतल छलिए एक तऽ नींद नहीं होय छलै केना केना सुतलिए आ ये ऊपर से ये आबि कऽ तऽ हँ भैया हँ भाई जी नींद नींद बर्बाद कऽ देलक कथी भेलौ बौआ सामा खेलैली का सामा खेले जब तक खेलना था ए खेलना तऽ ढवा लुटल आयल है बाप ए ओहन बात नहि बाजा आँय तोरे ढौआ नहीं है नहीं देते तोहर घर वाला तो हम देबे बेटी जाठी है ए हमरा जाठी तऽ है नींद बर्बाद भेलै ना तऽ उर्रे बेर्रे लगा देबै घर में तू ही कमाइ छै कोन ढंग के राक्षस नी कमाइ पड़े तोरा ताहि दुआरे ये हम बुझै छियै बुढ़िया यही दुआरे तू बेटी के बियाह एतऽ करैली से जे बेटी जैधी कोई के लोग लग पास में करे है कैला जे मतार बाप के कोनो देही नहीं होते त धै से नीचे लिया हां पुतौ के हाँ। माथा के टेम्पर रह हाँ तो पुतौ के रहन खरबार हेन रहते ए, चुप रह, हाँ, हम तो कहिए चुप रह बेटी तो बाबू बोले के लगा। बेइज्जती कर ए, या बेटी खा सामा खेला ला ये ले या तो भाई के मर्दा बढ़े कैला खेलते? खेलते खेलते, अपन घरे जाके खेलते। ना तोहर राज नहीं हो तोहर राज हमर नहीं घर हमरा नींद बर्बाद ना वो कर मतार बाप के राज है जब तक मतार बाप जीते तब ए, यहाँ मरल हाँ, मत चुप रह। कहीं का चिचियाइ छै रे मौगी के अचरा तर में नुकाय वाला रे एहन हो जे बहिन अब हे सामा खेलला जे भाई के औरदा बढ़ते आय आ तकरा तोहर बहू भगाबै है तो चुप रह चप से चुगला चुगला यहाँ दूर भी दूर भी दूर भी के हमरा के मार चु चुगल लिया के मारू ना दस कहीं सुनी नहीं हवा हैं तोर बाप भाई के कहाँ भी हो कहाँ भी हो हैं कैला आते से तोरे बहिन जे का कथी हमर बहिन जी तू कहै छै तू कहै छै हैं छोड़ दो ना भैया कतबो मारबही ना कुत्ता के नंगरी सीधा होबा वाला नहीं एक जान गेले सामा के रसम सामा लोग कैला खेले है वो है एकटा देवता पितर है साल में एक बाजी जेना बेटी जाए है नहिरा तहिना समय अबै है नहिरा आ तब जे है से लोक भाई बहिन खेले है जे भाई के औरदा दऽ कऽ आशीर्वाद दऽ कऽ साल भरि पर जाइ है आ यहाँ के दिमाग कतऽ हवे हम कहली ओते पढ़ल लिखल है तऽ सब चीज के जानकारी होते बेटी अलै भाई के घरे ओ अपना घरे आयल है दियादनी के घरे आँय आ तखन ओहि अपन समझ के अलै आ यहाँ पड़ोसिया समझ के भगबै छियै नींद बिगाड़ देलक तऽ कथी करू नींद बिगाड़ि देलक ई शोभा सुंदर है नींद रे बिगाड़े हो तऽ सुतनवा लागल है तऽ कोना ने सुतले रहै छियै काम धंधा तऽ हौ नहि खाली अहाँके खो आ सुत हाँ बुद्धि पुरिया देखियौ जेना सामा खेलाइए अहाँ कहियौ जे ये बौआ हमरा नहि अबैया हमरो भाईके गीत गाबि दिअ तऽ अहूँ भाईके औरदा बढ़तै आँय हम हमरा वास्तव में नहीं आवे हम दिल्ली रहे छली ना देख। तो हम सब तो नहीं खेले छलिए एकरा अपने भाई बहन में कहियो बनबे नहीं करी है नहि बुझल है ताहि दुआरे तऽ दिल्ली रहै छै तऽ देखू ने हमरा सबके मिथिलाके सामा चकेवा केहन होइ है से आ ओहिठमन बैठू दूरा पर खेलबै तऽ चारि गोरा दोसरो लो आदमी चलि औतै आ देखबै केना खेलै है से एहिठमन बैठ कऽ ये खेल काकी चल ना खेला सामा देखियौ देखियौ इहो आबि गेल तऽ खेला ने हमरे दूरा पर ना ओ जे चलू ना ओहि दूरा पर खेलब चल ए जाओ समा खेलबा सीखब कुछो हम जाइ छी सुता काल भोरे 8 बजे तक ले सुतबै तब 12 बजे तक सुती है सुतनमी वाली कहीं के। गेट खुजला छोड़ दै छियै हम। हाँ, खुले छोड़ दा, जैती जैती खुले का। छोड़ दो, चोर घुस जाए त अपन ठीक है। चोर नहीं घुसते है। चला गीत गबिते, डाला ला बाहर भेली, डाला ल डाला ल के बाहर भेली घर से से हो। आ बहिनो से या नसा बहिनो, बहिनो से या नसा बहिनो, आठीबा भैया ले ला डाला गाबा न तब। सुनू राम देखियौ। सजन। आठीबा भैया ले ला कही ना। केना कहियै? कथी? अठीबा हमर घर वाला है, अहाँ भैया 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 कहने छी त केना कहियै? भकरियो के अंत होई है, गोबरा मान के अंत रहे है, तोहर कोनो अंत नहीं हो। अठीबा हो भैया तोहर साई ना, तोहर भाई के नाम कथी है? हमर? हाँ। संजू। संजू, त संजू भैया संजू भैया ले लड़ा डाला छी। तो चुप रह। सुनू राम सजन। हाँ हाँ हाँ, अहिना आ आँय? संजू अहाँ बड़ ठीक छी। भैया ले ल, नहीं नहीं बाजा कनिया डाला छी। सोनो राम साजानी, संजू भैया ले ला डाला छीन, सुनो राम साजानी। गई दैया गए गे, देखी छौरी सबके आदत बड़ खराब। सामा खेलऽ ला एलै आ कतऽ कहाँ नाच देखऽ गेलै कि की देखऽ गेलै, ओहिना डाली छोड़ि देने। हँ, करै छै तऽ बैठ, भाई के गीत कह, भाई के गीत। भाइये के गीत होई है? हाँ, भाई के गीत होइ है, बहिन के गीत होइ है। आये, भौजाई के गीत नहीं होई है? भौजाइयो के होइ है की। हाँ, तऽ भौजाई देखियौ। के गीत गाओ ना, कहू ना। ले, कहै छै, सामा खेला गेली आई अठीबा भैया के आंगना हे, या हे कन्या भौजो लेला लूलू आई, छोरा हो नाना दयांगना हे, या हे कन्या भौजो लेला लूलू आई, छोरा हो नाना दयांगना हे। अच्छा है। एना। अच्छा है। आ ये तबे बचना सुनलनि अठीबा भैया हे, भैया मारा लगली बरछी घुमाई, बहिनिया मोरा पाहुना हे। या मतलब कि जना ने घसाई पिटल कह। हाँ, हमरा त हाँ, त ये गीत में कहै है, याठीबा भैया ये बाराछी घुमाई, बहिनिया मोरा पाहुना हे, जोने कानो जोने खिजु अनसा बहिनो हे, बहिनो जाले रहतो माई बाप राजा, ताले सामा खेला हे। देखलिए? बड़ चिकन माई ये। हाँ। ये कौन, ये मतलब ये कौन गीत है? कौन गीत? श्री रे जनकपुर में आबि गेलै भमरा, छाइन देलकै पान के दोकान हे, श्री रे जनकपुर में लागी गेलै हटिया, खुल गेलै पान के दोकान हे। कौन गीत है ये? दादा का ये सामा के गीत है। हाँ, सामा के गीत है, या ये है गीत गायब गायब का कहे, ओहो पाना खाए लाने भैया से। अपन भैया। अपना भैया रंगील बाती समुखा दाता हे। तखन हँसिए बिहुसिए पूछे कनिया भौजो, कहाँ रंगेलो बालम दाता हे। आ वही न कहे, बहिनो से अनसा नाम जकर जकर दह, जेना फूलो नाम है, बहिनो से फूलो बहिनो सासुर बसैया, बहिनो से अनसा बहिनो सासुर बसैया, ओतही रंगेलौ अपन दाता हे। ई सामा के गीत है। हम तो बचपन से ई गीत सुनै छली दिल्ली में। माइये, हम नहीं जानलिए सामा के हो। नहीं, सामा के गीत सब है। अब हमहू भैया के फोन करबै, कहबै, हो भैया, हमहू अभी जी सामा खेलल आ तीन चारि। करा लेबै हाँ। आ सीख के गीत गएबै। हाँ, गीत गबै भाई, अथी है, पूजा है तऽ पूजा में ने करता। हमहूँ अपन भाई के औरधा बढ़ेबै, हमहूँ दिल्ली जेबै, सामा खेलबै। दिल्ली कैला लोक मिथिला नहीं अबैया, यहाँ कतऽ जाए? हमर भैया ओतऽ ही काम करै हाँ है ना। तखन भैया लऽ जाए लिया। आ कोने भैया के गो चार काटा बैठे जो ना, कोने भैया के घोरबारी मी काजी, चारू काते घुमाब रिमी कयाबई हई, रिमी का झिमी याबई हई। कोने बहिनो के डालाबाया का दीप जरई हई, पाताल दीप जरई हई। यठीबा भैया के घोरावा रिमी का झिमी कयाबई हई, रिमी का झिमी कयाबई हई। अनसा बहिन के डालबा या का दीप जरई हई, पाताल दीप ज